मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना मैथिलीक स्नेही चैनलके माध्यमसँ अहाँ सभक समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे एहि नव कड़ी छै, एहि नव कड़ीके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके कालजयी रचनाकार श्री हरिमोहन बाबू। हास्य व्यंग्य सम्राट हरिमोहन बाबूके आइ एकटा प्रसिद्ध रचना छनि खटर ककाके तरङ्ग, ओहिमे सँ एकटा आइ अहाँ सभक समक्ष एकटा रचना राखि रहल छी। रचनाके शीर्षक छियै देवता पितरक चरित्र। देवता पितर जे होइ छथि हुनका सभक चरित्र, एहिपर मे किछु कटाक्ष केलखिन हँ, किछु लिखलखिन हँ, किछु आडम्बर छै। अपना सबके ओहिठाम जनतब देने छी जे ई सब तरहके आडम्बर परमे जे छै से ई चोट करै छलखिन। तऽ बेस लेल जाउ आजुक हिनक रचना देवता पितरक चरित्र। खटर का भांग पीने बुत रहथि। हमरा हाथमे लोटा देख पुछलनि, आइ भोरे भोरे कहाँ चलल अछि हौ? हम कहलियनि जे आइ शिवराति थिकै, महादेव पर जल ढारय जाइ छियनि। खटरका, ई जाड़ मास कनकन करैत, ताहिमे तू भोरे भोर पानि ढारय जाइ छहु, से महादेव तोहर की बिगाड़लखुन हँ से ने कह। हम कहलियनि, खटरका, अहाँके तऽ सब बातमे हँसिए रहैत अछि। खटरका, हँसी नहि कहै कहै छियौ, शिवजी तऽ अपने शीत वीर्य थिका, हुनका पर जल ढारबाक कोन प्रयोजन हौ? ताहिसँ बरू एक लोटा पानि जे यदि हमरा नेबो गाछमे तू पटा देल कर करबह तऽ फलो बहरायत। हम कहलियनि, खटर कका, अहाँके देवतामे देवता पितरमे कोनो भक्तिए नहि अछि अहाँके। खटर कका बजला, कोन देवतामे भक्ति राखय कहै छह हमरा? हम कहलियनि, सभ देवता तऽ पूज्ये छथि। खटर कका, कोन बात लऽ कऽ पूज्य छथि से ने कहऽ। हम कहलियनि, धर्म लऽ कऽ। खटर कका, तखन कोन देवता अधर्मसँ बाँचल छथुन सुनैत चाहै छह? हम तऽ सभक उतेढ़ी जनै छियनि, जिनकर बखिया कह उघारि कऽ राखि दै छियौ। बल्कि बुझह जे देवता देवतासँ दैत्यक चरित्र नीक छलनि, उत्तम छलनि। हम कहलियनि, खटर कका, अहाँ तऽ धन्य छी, सभठाम उनटे गंगा अहाँ बहा दै छियै यौ। खटर कका, तखन देवासुर संग्राम पर दैत्य सब वीर छल आ वीर जकाँ लड़ि कऽ मरैत छल। देवता लोकनि केवल छलसँ जीतैत छलाह। ई लोकनि अन्यायी तेहन छलाह जे समुद्र मंथन सँ जे अमृत बहरायल से अपने सब पीबैत गेलाह आ विष बहरायल तऽ ओकरा सभक आगाँ पसारि देलथिन, असुर सभक आगाँ। भीरू हदसँ बेसी, जहाँ असुर सब चढ़ाइ करनि कि लगले त्राहि त्राहि कए कऽ दौड़ैत ब्रह्माके ओतऽ तऽ विष्णुके ओतऽ, विष्णुके ओतऽसँ महेशक ओतऽ। स्वार्थी एक नम्बरक, अपने गरजे आन्हर, एतबा विवेक नहि जे ककरासँ कोन वस्तु मांगी। दधीची मुनि सब पीठक ने रीढ़क हड्डिए मांगि लेलथिन, स्वाइत ओ वज्र बनि गेल। एहन ठाम तऽ वज्र खसि पड़ए। हम कहलियनि, खटर कका, अहाँ एकदम एकतरफा फैसला करै छी। देवता लोकनि केहन केहन काज सब केने छथि से से नहि देखै छियै, खाली उल्टे नदी बहबै छियै। खटर कका पित्ते कपैत बजला, हौ, काज तऽ तेहन तेहन केने छै जे हुनका जलसँ लघुशंका नहि करी। देवताके राजा इन्द्र से तेहन कर्म केलनि जे देहमे सहस्रटा छेद भऽ गेलनि। दुष्ट तेहन भारी जे जहाँ ककरो तपस्या करैत देखथिन कि हिनका पेटमे हर बहय लागनि जे कहीं इन्द्रासन ने छिना जाय। जहाँ कोनो यज्ञार्थ कर्म होमय लागय कि लगले विघ्न करक हेतु तैयार। एखनो धरि की ई बनि हिनकर छुटलनि अछि? हम कहलियनि, परन्तु ओ तऽ वीर केहन रहैत सेहो बात ने छै। खटरका, तेहन वीर रहैत जे मेघनाथ बान्हि कऽ लऽ गेल छलनि। हँ, जे राति दिन अमरावतीमे पड़ल पड़ल अप्सरा सभक अधरासा पीबैत रहता से युद्धमे की ठटता? सहस्राक्ष भेने की हेतनि? लड़बाक खातिर सहस्र बाहु होमक चाही। परन्तु ई तऽ केवल सिंचन करबामे बहादुर, अहिल्याके उर्वरा बनेबामे चोख। हम कहलियनि, खटर कका, देवते लोकनिक पुण्य प्रतापसँ ई पृथ्वी स्थिर अछि। जावत पर्यन्त सूर्य चन्द्रमा रहत तावत धरि हुनका सबके नाम रहतनि। खटर कका, सूर्य चन्द्रमाके नाम नहि लए, सूर्यक प्रताप सएह छनि जे हनुमान जी मुँहेमे टप दऽ गिर गेलखिन। हँ, केतु कतेक बेर उगील के छोड़ने छनि तकर ठेकान नहि। बुझह जे ई सूर्य ऐंठ छथि। हम तू जे सूर्य के देखै छहुन ई ऐंठ छथि आ पुण्य जे छनि तकर हाल उखा आ कुंती जनै छथिन। स्वाति ज्योतिषीके हिनका पापग्रह, ज्योतिषी लोकनि हिनका पापग्रह कहै छनि। तखन गायत्री मन्त्रमे, तखन गायत्री मन्त्रमे तेज कहाँसँ आबो? कतबो दियो योना प्रचोदयात केने किछु किछु फल नहि बहराइत अछि। जँ सविताके कोनो गुण हमरा लोकनिमे अबैत अछि तऽ वएह प्रसविताक कार्य बढ़िआँ जकाँ सम्पादन करैत छी। आ चन्द्रमा तऽ तेहन कीर्ति कऽ गेल छथि जे अद्यावधि मुँहमे विद्यमान छनि। ई लांछन छुटैवला नहि छै हौ। स्वाइत छाय रोगसँ ग्रसित भेला गुरु पत्नीक विचार नहि। एहन महा पातकके तऽ गलित कुष्ठ भऽ जा पाण्डुरोग भेलनि, से कोन आश्चर्य। हम कहलियै, खट्टर कका, देवतागण अज अविनाशी होइत छथि। खट्टर कका, हँ अज, बड़ा सुन्दर बात कहलह। अज कहीं बकराके आओर अबी नाम छै भेड़ाके। अज नाम छियै बकराके आ अबी नाम छियै भेड़ाके। तकर नाशक तऽ अवश्य होइत छै। अजापुत्रं बलिं दद्यात् देवो दुर्बल घातके। से यज्ञक भाग लेबा काल ई लोकनि अपनामे तेना उपरौज करैत जाइत छथि जे महापात्र कंटाहा सब की करत, ताहिसँ बेसी ई सब करै छथि। हम कहलियनि, खट्टर का, छोटका छोटका देवताके छोड़ू, बड़काके तीनटाके छथि ने, ब्रह्मा विष्णु महेश, हिनका पर चर्चा करू। खट्टर का बजला, तखन हँ बड़कोके सुनिए लए, बड़को सब केहन छथि हुनको सबके सुनिए लए। ब्रह्मा सोझे बोका थिका, 4टा मुँह रहने की हेतनि, कहियो कोनो काज हुनका बुते पार नहि लगलनि। हँ जखन जखन देवता सब सहस्रार्थ सहायतार्थ हुनका लगमे पहुँचल छथिन तखन तखन की ने की विष्णुके ओतऽ जाउ तऽ अर्थात हमरासँ नहि किछु किछु नहि हैत। ई तऽ अपने साक्षी गोपाल जकाँ पद्मासन लगौने बैसल, एहन भुसकोल तऽ कोनो देवते नहि होइ छै। हम कहलियनि, खट्टर कका, सृष्टिक आदि मूलके अहाँ एना किया कहै छियनि यौ? खट्टर कका, आदि मूल की रहता, ओ तऽ अपने विष्णुके ढोरहीसँ बहरायल छथि, कमल नालसँ। आ नहिए बहरैतथि तऽ सएह नीक छल। सतयुगमे जन्म लऽ कऽ ओ तेहन तेहन कृत्य केलनि, तेहन कलयुगमे आइ तक केओ केलक हँ? चारू वेदक कर्ता आ आओर से कतहु अपना कन्याक सङ्गे। हम कहलियै, खट्टर का, ओ सभक पितामह थिका। खट्टर का, यदि ओ वास्तवमे सभक पितामह थिका तऽ सौंसे संसार छगरे गोत्र बुझह। नामो तऽ अज यानी बकरे छनि, बुझह तऽ ई सृष्टिए वर्ण शंकर थिक। एहि दुआरे ब्रह्मा एखन धरि बारल छथि। पंचदेवतोके पूजामे हिनका स्थान नहि छनि। मिथिलामे ब्रह्माके मन्दिर कतहु देखलहक हँ तू? हमरा तू देखाबह तऽ गानि कऽ कए गो सब मिथिलामे ब्रह्माके मन्दिर। सब देवताके पूजा भऽ चुकलाके उत्तर 2-4टा अक्षत जे शेष बचैत अछि से हिनका पर छीट देल जाइत छनि, जेना अछोपक पात परमे भात। हम कहलियनि, खट्टर कका, सबमे पैघ छथि विष्णु भगवान। खट्टर कका बजला, ओहन छलिया तऽ केओ नहि। कतहु मोहन रूप बनि कऽ स्त्रीके फुसियाबै छथि, कतहु मोहिनी रूप बनि कऽ पुरुषके परतारै छथि। मधुकैटभ, सुन्द उपसुन्द सबके तऽ छलेसँ मारलनि अछि। जालंधरक स्त्री वृन्दाके वृन्दासँ तेहन वृन्दाके तऽ तेहन जालमे फँसेलखिन जे अन्तिम बिन्दु धरि पहुँचा देलथिन। एहन जाली जलिया तऽ दोसर केओ एहि संसारमे तोरा भेटतौ? हम कहलियै, परन्तु ओ अवतार लऽ कऽ केहन केहन काज सब केने छथिन से नहि देखै छियनि? खट्टर कका, सब काज तेहने छनि, छल कपट ओ स्वार्थसँ भरल। बेचारा बलि बलि तऽ तेहन छल छल बेचारा बलिसँ तेहन छल केलथिन जे बलिदान पड़ि गेल। हमरा तऽ बुझि पड़ैत अछि जे ओहिसँ बलिदान शब्द बनल अछि। एहन प्रपञ्ची कतहु लोक भेल अछि? कतहु भायसँ भायके फुटका लेब, कतहु बापसँ बेटाके, कतहु स्वामीसँ स्त्रीके, हँ कशिपुसँ बढ़ि प्रहलादसँ नाता, रावणके मारि विभीषणके राज, वृषभानुके जमायसँ के सङ्गे नहि आ हुनका बेटीसँ राज, दुशासनके एकटा चीरहरण केला पर केलक ताहिपर महाभारत मचि गेल। आ ई एतेक चीरहरण केलखिन जे से भगवते भऽ कऽ रहि गेला। हमरा तऽ बुझि पड़ैत अछि जे वएह चोरेलहा साड़ी सब द्रौपदीके आगाँ ढेरी लगा देने हेथिन। जाबत अपन स्वार्थ रहलनि ता धरि तऽ वृन्दावन बिहारी बनल रहला आ काज निकसि गेला पर सोझे मथुराके बाट। फेर कियाक एको बेर घुरि कऽ पुछारी करथिन जे राधा वा ललिता कोना छथि? जे जसोदा ओतय ओतेक माखन मिश्री खुएलकनि तिन तिन तिनके कोन जस देलथिन। हँ, बुझी तऽ ककरो दोस्त नहि, अपन मतलबक यार। अपन काज साधक हेतु माछ, कछ, बाराह कोन-कोन रूप धारण केलनि। एहन बहुरूपिया के हैत हौ? ने नरसिंह रूप धारण करैत देरी, ने बुद्धदेव बनैत। राग बनि धनुषा राम बनि कऽ धनुषा तोड़ैत छथि तऽ परशुराम बनि कऽ फरसा भजै छथि। कहियो स्त्रीके घरमे छोड़ि वनक बाट धरता? हँ, एहने-एहने हँ अरबेंगल काज करै करैमे मोन लगै छनि। एक अवतारमे तऽ मायके घेँट छोपि छोपै छै तऽ दोसरमे मामके पटकि कऽ मारै छै। तऽ आब कल्की अवतार लऽ लऽ कऽ नहि जानि की की सब करता से तऽ आब जहन हेतै हेतनि अवतार तखने कहबऽ। हम कहलियनि खट्टर ई सब भगवानक लीला थिकनि। खट्टर कका हँ हँ भगवान खेलाइत रहै छथि। हौ असलमे केओ गार्जियन तऽ ऊपरमे छनि नहि हिनका सबके। जेना जेना मोनमे अबै छनि से करै छथि। हँ ई नेनमति की कहियो छुटैवला छनि? भरि जन बुझऽ जे नाबालिगे रहता, एहि दुआरे राम वा कृष्णक मूर्तिमे कतहु दाढ़ी मोछ देखल होक एखन तक? देखाबऽ तऽ। हम कहलियनि खट्टर का ई तऽ बेस कटगर गप कहलियौ, परन्तु विश्वके पालन करबाक भार तऽ हुनके ऊपर छनि। खट्टर का पालन की करता? तेहन भारी आलस्य विलासी जे सदा क्षीर सागरमे शयन, सदिखन सासुरेमे पड़ल रहला। देवता सब बहुत गोहारि करथिन तऽ एक बेर गरुड़ पर चढ़ता आ जाके सुदर्शन चक्रसँ काज कऽ अता। तकरा बाद फेर वएह लक्ष्मीके मुख कमल मधुव्रत। राति दिन सासुरमे पड़ल पड़ल लोक मोगिया भऽ जाइत अछि। मोगिया भऽ जाइत अछि। हौ, जकरा पर संसार भरिक हिसाब किताब करबाक भार होय से कहूँ एहन अहदी भेल रहए हौ? परन्तु हिनका के डाँटो गऽ? कहियो भृगु सन ब्राह्मणसँ पाला पड़ि जाइ छनि तखन बुझै छथि। असलमे ई ब्राह्मणसँ हरकलो रहैत छथि खूब। जँ हिनकामे कनेको ब्राह्मणक भक्ति रहितनि तऽ हमरा कपारपर दरिद्रा किए रहितै? हम कहलियनि तखन तऽ आब एकेटा बाँकी रहला महेश खटरका। आँखि आओर लाल भऽ गेलनि महेशके नाम सुनैत देरी। बजला महेश तऽ सहजे अलबटाहे छथि ओ। आग धुतुर चिबेने बेमत्त भेल रहै छथि। हुनका ने जाति पातिक ठेकान ने छुआछूतिक विचार, भूत प्रेत बेतालक संग डाँड़मे चाम लपेटने हार मुण्ड लऽ कऽ शमशानमे क्रीड़ा करैत लोक एना करए तऽ अघोरी कहाबए। एहि दुआरे महादेवके प्रसाद केओ खाइत छनि? तू खेलह कहियो आइ तक महादेवक प्रसाद? हम कहलियनि वास्तवमे महादेवक प्रसाद तऽ लोक नहि खाइत छनि, परन्तु हमरा ई कारण नहि ज्ञात छल यौ खटरका। खटरका कारण इएह जे महादेव नास्तिक छलाह। ई ने कहियो टीक रखलनि आ ने जनउ, माथ पर जटा, गरामे साँप। हौ, बरद पर केओ लोक चढ़ैत अछि? देखलक हँ कहियो आइ तक एहन कलयुग भेलै हँ बरद परमे कहियो लोकके चढ़ैत देखलक हँ? हँ, ई तऽ सभटा धर्म कर्म सभटा डुबा देलखिन। बुझऽ जे हिनका सन नास्तिक आइ धरि केओ नहि भेल। स्वाति सभ मिल कऽ हिनका जहर दऽ देलकनि। हम कहलियनि खट्टर का महादेव जी निर्विकार छथि। खट्टर का सोझे निर्विकार नहि बुझुन। ससुर नोत नहि देलकनि तऽ गर्दनिए छोपि लेलथिन। एम्हर ससुरक तऽ ई हाल आ ओम्हर ससुरक बेटीके सदिखन माथे पर चढ़ौने। ई की कलयुगोके ई जीत लेने छलाह हौ? हम कहलियै परन्तु महादेव जी ई तऽ आशुतोष छथि। हुनका प्रसन्नो होइत नहि देरी। कटरका हँ, जहाँ केओ दूटा बेलपात चढ़ा देलकनि कि लगले ब्रह्म ब्रूहि हँ वर देबयके लेल ऑर्डर ढरन। तेँ की भेलनि जे भस्मासुर अपने माथपर हाथ देबऽ लगलनि। सब दैत्य बुझि सब दैत्य बुझी तऽ हिनके सहकायल छनि। देवताके देवतामे एहन भोलानाथ दोसर भेटबे कोन कतऽ करितैक? औखन धरि धनिकक बुड़बक शिव अवतार कहबैत छथि। हौ, हम तऽ अपना भरि चेष्टा कयल जे बम भोलासँ किछु जीती, परन्तु परन्तु कहाँ एखन धरि हाथ लगला अछि। एहन मदक्कीके कोन भरोस? हम कहलियनि खट्टर कका, तखन सब देवतामे श्रेष्ठ अहाँ किनका बुझै छियनि, अहीं कहू। खट्टर कका कोना कहियौ, स्वयं देवते देवते लोकनिमे देवते लोकनि एकर मीमांसा नहि कऽ सकला अछि। महादेव विष्णुसँ पैघ मानै छथिन, विष्णु महादेवके पैघ मानै छथिन, रामजी रामेश्वर महादेव रामेश्वर महादेव बनाके पूजै छथि, महादेव रामके नामसँ गुरु गुरु मन्त्र बुझि जप करै छथि। सीताजी गौरीके पूजन करै छथि, गिरिजा सीताजीके ध्यान करै छथि, पार्वती महादेवक आराधना करै छथि, महादेव दुर्गाके स्तुति करै छथि। तेहन गड़बड़ अध्याय छै जे देवतो लोकनिके नहि बुझि पड़ै छनि जे छोटके आ पैघके। नहि तऽ महादेवक विवाह कतहु गणेशक नहि तऽ महादेवक विवाहमे कतहु गणेशक पूजन होइ हौ? बापक बियाहमे बेटाके पूजा, देवताके बाते सभटा उटपटांग होइत छनि। हम कहलियै, ई देवता लोकनिक सौजन्य थिकनि जे जेहन पैघ से ततेक विनम्री। खटरका, तो देवानांग प्रिया थिका हौ, देवता सन झगड़ालू तऽ केओ भेटबे नहि करतौ। ई लोकनि अपनामे तेना लड़ैत गेला अछि जे की बटेर सब लड़त। पहिने तऽ अहाँ हमर पूज्य, तऽ अहाँ हमर पूज्य, आओर जहाँ कनेको सनका देलक केओ कि लगले भिड़न्तो होइत देरी नहि। इन्द्र आ कृष्णमे, कृष्ण आ महादेवमे, महादेव आ गणेशमे कोना कोना उठा पटक भेल छैक से बुझबाक हो तऽ पुराण देखह। आर अन्तमे फेर वएह स्तुति, वएह पैघ, अहाँ पैघ तऽ अहाँ पैघ। हौ, ई लोकनि असाध्य छलाह, नकडुब्बा छलाह। हम कहलियनि, खट्टर का, सभ देवताके तऽ अहाँ अकार्य अकार्यके बुझै छियनि, तखन सृष्टिक काज कोना चलै छैक? खट्टर का भंगघोटना हाथमे लैत बजलाह, असलमे बुझह तऽ एकेटा देवता तेज छथि, ओ छथि कामदेव। ब्रह्मा, विष्णु, महेश तीनू हुनकासँ हारल छथि। जखन बड़केके ई हाल तऽ कुत्र गण्यो गणेश, हिनका पछाड़ैवला आइ धरि केओ नहि जन्म लेलक। तैँ हिनका हमसभ सबसँ प्रबल देवता मानै छियनि। जावत पर्यन्त सृष्टिक प्रवाह चलैत छैक तावत पर्यन्त काम देवताक सत्ताकेँ अस्वीकार कऽ सकैत अछि ई पंचभूतमय शरीर हिनके पंचसरक प्रसाद थिक। आओर जाहि दिन ई देवता अपन बाण तर्कसमे राखि प्रस्थान करता ताहि दिन प्रलय बुझह, सृष्टि विलुप्त भऽ जेतै। हम तहन हम कहलियनि, तखन कामदहनक जे उपाख्यान छै? खटरका, तकर उल्टे अर्थ पौराणिक लोकनि बुझैत छथि। काम दहनमे तृतीया तत्पुरुष छै। कामेन दहनम 84 लाख योनि हिनका अग्निसँ दग्ध होइत होइत अछि। देख, हिनक जतेक नाम छनि सबसँ सबसँ इएह बात सूचित होइत अछि। सब कामनासँ प्रबल तैँ कामदेव, लोकके मत केनिहार तैँ हँ मर्दन, मनके मथि मथिके छोड़ि दै छथिन तैँ मनमत, विरहिणीके जान मारै छथिन तैँ मार तैँ मार, आनन्दक स्वामी थिका तैँ रतिपति। हम, तखन महादेव जी हुनका नहि जितने छथिन? खटरका, महादेव जी हुनका की जीतथिन? वएह महादेवके जितने छथिन जाहिसँ एखन धरि महादेव जी अर्धनारीश्वर कहबै छथि। पौराणिक बुझै छथि जे शिवजी मदनके भस्म कऽ देलखिन। हम बुझै छी जे मदने हुनका भस्ममय बनौने छथिन, नहि तऽ स्त्रीके वियोगमे दोसर केओ किएक भस्म रमबैता हो? हौ, यदि ओ वास्तवमे मदन विजय केने रहितै तऽ गणेशक श्री गणेश कोना होइतनि? हमरा निरुत्तर देख खटरका पुनः अपना तरंगमे बहय लगला। बजला, हौ, असलमे बुझऽ तऽ कामदेव महादेव सब एके थिका। जै हर सएह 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 मार, जै आनन्द सएह दिगम्बर। मनमे उत्पन्न होइत होइत छथि तऽ मनोभाव, हिनकेसँ सृष्टि उत्पन्न होइत अछि तऽ भव। बुझऽ जे असल सृष्टिकर्ता इएह थिका। ब्रह्मा, विष्णु, महेश सब हिनके भिन्न भिन्न स्वरूप थिकथिन। अपनेसँ उत्पन्न भऽ जाइत छै तैँ स्वयंभू, देखऽमे नहि अबै छथि तैँ निराकार, सभठाम व्याप्त छथि तैँ सर्वव्यापी, अन्त नहि छनि तैँ अनन्त, भगसँ संयुक्त तैँ भगवान। एखन शिवलिंग पर जल ढारैके लेल जाइ छहुन तऽ हिनके पूजा होइत छनि कि अनकर? हम कहलियनि, खट्टर का, अहाँके तऽ सभटा बात अद्भुते होइत अछि यौ। खट्टर का, ठीक कहै छियौ, असली देवता थिका कामदेव। हम जे कहै छियौ तकरा बातके मानह। वएह सृष्टिक मूल कर्ता छथि, तैँ सर्वदा सँ हुनके पूजा होइत आयल अछि। केओ एक अङ्गक पूजा करैत अछि, केओ दोसर अङ्गक, परन्तु विचारि कऽ देखने तत्व एक्के। चाहे शैवक देहक देह वा शाक्त, चाहे शैवमे देखह वा शाक्तमे। लिंगक पूजा, लिंग पूजाक मर्म बुझबाक हो तऽ लिंग पुराण देखह। लिंग वेदी उमा उमा देवी लिंगं साक्षान महेश्वर तयो सम्पूजना देव देवी देवस्य पूजितो। मूल तत्व इएह थिकै। आब लोक ओकरा द्वैतवाद कहो या अद्वैतवाद कहो अथवा विशिष्टाद्वैत, ताहिसँ हमरा झगड़ा नहि। हमरा मुँह तकैत देख खटरका बजला, तो भातिज थिकऽ, बेसी खोलि कऽ हम की कहियौ? हँ, एखन शिवालय जाके ध्यानमे ध्यानसँ देखऽ गऽ जे शिवलिंग ओ जलधरी दुनूके रहस्य बुझैमे आबि जेतौ। गौरसँ हुनका शिवलिंगके आ जलधरीके दुनूके गौरसँ देखऽ जे अपने तोरा सब अर्थ लागि जेतौ। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर एकटा ई रचना रखलहुँ हँ अहाँ सभक समक्ष। केहन लागल अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। जाइत जाइत एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी तऽ निश्चित चैनल सब्सक्राइब कऽ ली। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा प्रदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।